नमस्कार। हम सब परिवार अपने सबके सेवामे सदैव हाजिर रहै छी। अपने सबके कॉमेडी देखाबै छी। अपने सबके शुभ आशीर्वाद हमरा सबक साथ यऽ। और अपने सबसे एकटा विनती सेहो यऽ, एहि भी अपने सब अपन अपन घरेमे पूजा पाठ करतियै तऽ ठीक रहतियै, कियाकि कोरोनाके कहर छै। और अपने सबके दिलसँ दुर्गा माताके पूजा के शुभ अवसर पर अपने सबका हम सब परिवार अपने सबका सब परिवार का हार्दिक हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। धन्यवाद। चलू ये चलू। आ हाँ। आ आ आ आ चश्मा देबे हमरा। अच्छा रोटे पिंग पर घुमेबी। अच्छा ये चटपटी खुएबी। अरे तरीके ये अपने तऽ काम करै छियै। अच्छा की करी? हमरा खुएबी। काम नहीं करे की बांसुरी बजाबिया? ये मेला नहीं जेबै ये? मेला? हाँ? कहिया छै मेला? तऽ कहिया छै? कतऽ रहैया ध्यान ये? बा सौंसे टोल के लोग चलि गेला ई अगुआर पछाड़ देखियो ने। जाओ ना आर के जाओ ना। नहीं जेबै अहूँ चलू। वाह माल जाल भूखले रहता। वाह देखू तऽ मेजबान। आ तऽ सुनू ना मेजबान। हाँ। अपने सब एतऽ दूर से एलियै अहाँ सब भेटै ला, अहाँ काम करै छियै? अरे की करिए तोहर नहीं देखैत रहिए हरदम। नहीं कतऽ मेला लागल दूर से आयल छै। केहन छै अहाँ ये? एको रत्ना अथी नहि होइए, विचार नहि होइए। दूर से आयल छै तऽ एकरा बढ़िया से फूलौकी चटपटी तरुआ भुजुआ खिया के और जे मोटायल छै और एकरा मोटा ना। तऽ ये चलू ने तोहर के हम मेजबान संगे जेबै तऽ अहाँ नहि जेबै? मेजबान दीदीए संगे जेतै, बहिने संगे जो। अहाँ एबै तऽ और नीक हेतै। कतेक कथी काम लए अहाँ करबै? एहन छियै ये? बात कथी लए नहि बुझै छी अहाँ? खेबही तऽ खो, नहि खेबही तऽ चलि जाइत रहबो हम। हाँ जबरदस्ती ठुसाबू ने। खाना आर तऽ केहन खीबै छै जे आ बनि ठनि के एकदम ऐश्वर्या राय बनि के एलै एकदम बनि ठनि के। माल जाल भूखले रहो मरि जाय से तकरा कोन मतलब छै एकरा? ए! देखी देखी तऽ। गाय माल के नहि देलियै खाय लए, खेने छै तऽ जे खाय छै। हाँ अही टा के चिंता या हमरा चिंता नहि छै। हटा। हरदम झगड़ा एक बेर करै छै। एक बेर गोबर तोबर उठबै के नाम ने बनि ठनि के तू तैयार रह। ए, ए, एते दूर से आयल छै, दाइ गाम से आयल छै, चलू ने, ए, कथी लए मना करै छियै? मेजबान यौ एक दिन भूखले रहतै तऽ की हेतै? चलू ने घुमै लए, कतौ दूर से एलियै अहाँ सब। रहिए तऽ एक दिना भूखले पेट में भात ये ना तनी डरे सा जीट जाट सोहाय। ये छोड़ू ने काम ये, चलू ने ये, सौंसे काम के लोग चल गेलै, ई काम एकरा सुझै छै, चलू ने ये। ठीके कहै छै दीदी, चलू ने मेजबान। ई उठा दे। कतऽ के राखबै? ये ओतऽ फेकै छै ने, जानो ने फेक देबै। हे चलू ने तैयार भए के ये। ए, चल अंगना चल आबै छै, कते किलोल करतै? तऽ जेबै ना? आ जेबै चलू ना। जाइ छी अहाँके कपड़ा तैयार करै छी, आगू। भऽ गेलै राड़ी काटल? भए गेलै। तोरा दू प्राणी का छुट्टी छौ जे अगुओ कम से कम लए आनै छै, घामे पसीना बेहात छियै। एते गोबर आर उठेलियै, माल जाल के करलियै ना। आ दौड़ के ई लए लेब तऽ नहि हेतियै। जाइ छियै हम मेला देखै लए। तऽ लए जा। कते संतानी छै। आ तब जे ई छै मामला चलू ने, एकटा बहिन आयल छै, बहिने के अगाड़ी पछाड़ी करे मे एकर दिल जाइ छै। धनि मेला की धनि मेला, धनि मेला की धनि मेला, राजकाज का कुछो हजार खसा कुछो राजकाज का। बाप रे बाप, जहाँ लहरा से कोई आयल देखी ने एकर चलती, हमरा तऽ मनो नहीं आबि जाइ छै। बाबू कते खिसियाइ छै एकरा गति सुरता से खिसियाइ छै से कथी लए एकरा सुरता रे? चल चल मेला देखा दै छियै खूब कऽ। की भेल ये? ए, कपड़ा ली। ल चल। चल ये ओहिना चल। ओहिना नहि चलता, अब कथी चल गरीब बड़ा जोतबै तऽ कपड़ा नहि पिन्हबै ये? चल ना, नहि पिन्ह लेबै। दीदी हाँ। चल लगे जल्दी लेट भए रहल छै। नहि देखै छी 60 मार कतेक छै। तऽ हँ कहै छी चल तऽ देखो। कपड़ा पिन्हू न पहिला। चलू न ओने पिन्हबै। ओना किया पिन्हबै? अरे पोखरि दिसन जेबै ओने, तकर बाद हाथ आरू धोबै तऽ पिन्हबै ओहिठिमा। चलू न। साफ ने बुद्धि छै एकरा तऽ। रे रे चलू ओने पिन्हबै। चलू चलू आया बड़ी मैया चलू ये। कथी ओहिना में चलू? कथी छै उ चप्पल ये डोरी पर आदमी सब की कहते? कहै छै चल न पोखरिमे गोड़ हाथ धोबै। ये रास्ता में कथी अहाँके नाना पोखरि खुनि देने यऽ पोखरि में हाथ टांग धोबै? हे बे उसल बात नहि बाजि कथी सकै। बे उसल बात नहि करै छी। जब कहै छी अहाँ कपड़ा पिन्है तऽ कपड़ा केना पिन्है छी? पिन्हबै चलू न। चप्पल केहन पिन्हने छै, हाथ के लटकाने छै। चप्पल इएह छै तऽ की करबै? फीता बाजार गेलियै ताहि दिना से फीता जा। दियौ न चप्पल। चल। हे भगवान, हे कथी ला अहाँ एहन काम करै छियै? हम जेबै, हम चप्पल पिन्हबै हम आ भीड़ पर यहाँ आइ अन्ना कहू तऽ गाम के जो लोग सब देखत तऽ हंसत नहीं है की कहत? ये गाम के लोग हमरा नहि चिन्है छै। लोग चिन्है छै। कनि नीक काम करू ने, हुलिया केहन करने छै। दीदी के केना भीख मंगा के साथ में बियाह भेलै, देखी केना गेटअप बना के चलै छै। ए छड़ी हे आइए गाम चल जाइत रह, भीख मंगा भीख मंगा करै छ। ये हमरा फेर दाइस केना लगै छी अहाँ? चलू ओने चलू। तोरा बाप से अखनियो 10 बीघा खेत फाजिल छै हमरा। हाँ ये बड ये 10 बीघा तै भरि दिन कामे करैत रहै छी। एहन सड़हा सन बरद हेतौ बाप के दुआरि पर छौ। हमर बड़ा बाप जुलुम के आदमी छै। ये चुपू, हमर बाप एहन सड़हा नहि राखै छै। कहैत रहियै हम नहि जेबै मेला, कपड़ा बस्तर नहि खियल छै, अपना केहन जीत जाट करने छी। ये कहै के हम कहलहुँ कथी नीक से पिन्हू तो नहि नीक लगै छै कपड़ा। पिन्हलियै पहिला नहि ओहिना छै। कहै छियै। देखी तऽ मोइल आरू छै सब जे छै मोइले। तऽ कहलियै हमरा नहि छै खिचलियै। हाँ पिन्हू ना, हम महिला छै कुछो छै पिन्हबै ने ये ओहिना केना कन्हा पर टांगने छै, बात केना बुझै छी हमर? ओकरा चप्पल टुटला भंगला चप्पल कुछो से कुछो उठा के पिन्ह लै छै। हँ तऽ नहि जेबै हम जोता। कतऽ नहि जेबै? ए नहि जेबै। कथी ला एहन भगवान बस साफ बुद्धि नहि छै एकरा। हम नहि जेबै हम जो। कतऽ नहि जेबै ये? अपने मने नहि जेबै? आ चप्पल फेंक देला पिन्हबै कथी? फेंकबै नहि तऽ की करबै? ओहि नहि चप्पल ये। आ तू जो ना। हम तऽ कोनो भेटे नहि। सपना बुनि के एने छलियै मेजबान जेतै साथ में जेतै घुमेतै कतऽ घुमेतै फिरेतै। हमर बौआ भाय छै ने बोका, एकरा संगे घुमि नहि होइ छै तोरा जते घुरे के छौ। एकरा संग में तऽ घुमबे करबै, अहाँ संग में सपना छलै सपनो टोड़ि देलियै अहाँ। देखै नी चप्पल फेंक देलका। साफ के ने के जगह बुझ तब न सपना के मतलब टूटल बुझाइ छै। लगेलका अखनी तक कपड़ा। अरे चलिए एलियै। हाँ मंदिर जे भरि रास्ता ओहिना के चलि एलियै ने लोग सब कते हंसे के लिए। नजदीक में चलि एलियै तऽ आब लगेबै, आब दर्शन कइए के लगेबै। तब कोना रास्ता में भेटल पोखरि अहाँके? मेजबान यौ आदमी सब की कहतै? देखी तऽ रंग कपड़ा बा। हमरा किछो कहते तोरा सुंदर कहतो न। चल न भऽ गेलै न। एहन छै की कहियो गे, साफ खतम लोग छै। बुद्धि नहि छै, बुद्धि भ्रष्ट भए गेल छै। तोरे आर का दुनू बहिन का बुद्धि छौ, हमरा आर का की बुद्धि छ? रहतियै तऽ ओहिना नहि रहतियै ये। हाँ घर के मुँह छतर भए गेलै लेकिन नहि कि नहि सुनलियै। जय माता दी, जय माता दी। केना करै छै? कन्हा पर कपड़ा लटकाने छै, जय माता दी करै छै। दुर्गा माता की जय। हाँ दुर्गा माता की जय। जय कही ना। दुर्गा माता की, दुर्गा माता की, देखियो ने दुर्गा माता की। की कहतै? दुर्गा की कहतै? दुर्गा माता की जय नहीं जो कह। तऽ मंदिर घुसबा कर लिया तऽ बाहरे से पहिने से दुर्गा माता की, दीदी दुर्गा माता की। कहिए गे वएह तऽ कपड़ो जे किनै छै खाली देह पे लटकाए खातिर। बाप रे बाप। जय माँ दुर्गा, जय माँ, जय माँ दुर्गा, जय माँ दुर्गा। हे माता हमरा दूटा बेटा दिह और हमर घरवाला के कनि जागीर दए दिह माता। गोर लागै छी माता, हमरा दए दिह। हे माता हमरा जे छै से सार सभी आवाज आए माता। की कहलियै ये? देखी की मांगे आ गेलै। की ये? तोरी की मांगे गेलै? हे तोरी मांगे की मांगे गेलै ये? हमर बहिन से बियाह करबै ये? हां मांगे के हमरा की की मांगे छियै? ई सार से बियाह कर दिह। हां ये कहियो ये ये कहिया हमर बहिन के बियाह रहै हे? कहिया छियै मांगे छै? की मांगे छलियै? कहलियै हमरा बेटा के बियाह भए छै, मांगे नहि की करबै। रे फेरो मांग के की करबै? फेरो मांग के की करबै? फेरो की एहि करबै? खातिर आनली। हाँ? बा आ आ हे की देखिए की कहलकै? बा आ आ सबके सब धना, एकरा कोन धना? बा आ सब की कहलकै? हाँ? भाग भगवान की कहियो कोनो बा। चलू हमर माथा बथा दे केना के? हाँ? बा नहि रे। से नहि छै, जीवन से नहि छै। कर से बियाह करतै। जनता भी भए छै ई सब। बाप रे, ना ना हम कहै छी हमरा घर वाला के जागीर है, धिया पुता हमरा जेना बेटा है, आ ये सर सर सब बियाह करे ना ई लोल खिसा में से मुंह के रोके दे। मंगिया गेलै तऽ सर से बियाह करबै। मंगिया गेलै वरदान तऽ मंगिया गेलै तऽ हम अपन बहिन सबके नहि आबल दैत रहै छी इएह खातिर, बुझलियै कि नहि? एहि खातिर केहन छै केहन छै, हम बुझने नहि रहियै एहन छै, बुझने नहि रहियै हम एहि एहन खातिर छै। मेला आनै छी। इएह खातिर मेला आनै छी, कनिया तेहने करै छी, इएह खातिर मेला आनै छी। अरे चल भरि रे। रास्ता ई कपड़ा नहि लगालकै। बा आ आ आ आ आ आ आ हम ले तोरे ठीक छौ, कह तऽ मांगै छै बोका आ मारै छै हमरा बोलो। हाँ, कथा रे, जोर से बोलने कथी छलै? कन्ना पर ठेपी रे। एते कतौ लोग खींच गेलै यौ। साफ के गोरे